नेपाल से जर्मनी फ्रांस जाय में बहुत मुश्किल है, लग्जमबर्ग जाय में बहुत मुश्किल है, इटली जाय में बहुत मुश्किल है, लेकिन अहाँ रोमानिया में चलि अबै छी ना तऽ कोई मुश्किल नहीं है भाई। रोमानिया में जब अहाँके टीआरसी कार्ड बनि जेतै तऽ ओहि टीआरसी कार्ड से अहाँ सब बहुते देश में जा सकै छी। 28 गो देश में अहाँ सब जा सकै छी। सेंजन कंट्री 28 गो है यूरोप के, ओके, जाहिमे रोमानिया भी है, बुल्गारिया भी है, पोलैंड है, है ना, लग्जमबर्ग है, स्विट्जरलैंड है, डेनमार्क है, है ना, बहुत पावरफुल कंट्री सब है, स्विट्जरलैंड है, ई सब कंट्री जे है सेंजन में पड़े छै। अगर सेंजन कंट्री में से सेंजने कंट्री जाए के लागी कोई मुश्किल नहीं है। रोमानिया से इटली जाए में कोई प्रॉब्लम नहीं है, जर्मनी जाए में कोई प्रॉब्लम नहीं है, लेकिन नेपाल से एही देश सब में अबै तऽ बहुत मुश्किल है। ताहि दुआरे साथी सब रोमानिया आदमी कैला आबऽ चाहै छै, एते एते रोमानिया में कैला लोग अबै छै, कैला कि रोमानिया के वीजा आसानी के साथ मिल जाइ छै, लेकिन जर्मनी फ्रांस इटली स्पेन के वीजा मिलऽ में बहुत मुश्किल होइ छै। ताहि दुआरे जे बुधियार आदमी सब है, जे क्लेवर है माइंड के, ओ आदमी सब रोमानिया के वीजा प्रोसेस करै छै, पहिले रोमानिया में अबै छै, शांतिपूर्वक ये काम करै छै, अपन टीआरसी कार्ड बनबै छै, ओहिके बाद ओकर जहाँ इच्छा होइ छै ताहि कंट्रीमे चलि जाइ छै। एहन बहुते आदमी है जे रोमानिया से इटली गेल है, रोमानिया से पोलैंड गेल है, रोमानिया से जर्मनी गेल है, फ्रांस गेल है, लग्जमबर्ग गेल है, स्विट्जरलैंड गेल है, डेनमार्क भी गेल है। एहि सब कंट्रीमे रोमानिया से आदमी सब गेल है। तऽ साथी सब अगर अहूँके सपना है यूरोप कंट्रीके पावरफुल देश सबमे काम करी तऽ सबसे पहिले रोमानिया आउ। रोमानियाके वीजा प्रोसेस इजी छै, लेकिन दोसर कंट्री सबके जर्मनी फ्रांस स्विट्जरलैंड डेनमार्क के वीजा प्रोसेस वर्क वीजा के कनि दिक्कत छै, पैसा भी ज़्यादा लगै छै। रोमानिया के लागि पैसा कम लगै छै आबऽमे, लेकिन लग्जमबर्ग स्विट्जरलैंड डेनमार्क वही देशमे अगर नेपाल से जेबै तऽ बहुत पैसा लगै छै, आबऽमे भी बहुत मुश्किल है, ओकर प्रोसेस बहुत मुश्किल है। क्लेवर है, बुद्धिमान है, ओ पहिले रोमानिया चलि अबै छै, रोमानिया से तब ओ जहाँ इच्छा ओकर होइ छै तहाँ जाइ छै। जते पैसा अहाँ रोमानियामे कमाइ छै ओहिसँ दुन्ना तिन्ना पैसा कमाइ होइ छै जर्मनी फ्रांस सबमे, इटलीमे, स्पेनमे, ओहि देश सबमे पैसा बहुते ज़्यादा कमाइ होइ छै, लेकिन रोमानियामे कम पैसा कमाइ होइ छै। अगर अहाँके कोनो स्किल नहि है, अहाँ जनरल वर्कर छी, तऽ अहाँके सैलरी 75,000 से लऽ के 80, 90, 1 लाख, 1,20,000 रहतै। अगर अहाँ ट्रेडमे अबै, कोनो काम अहाँके पता है ओहि काममे अबै तऽ 1 लाख से ऊपर 1.5 लाख, 2 लाख, 2.5 लाख, 3 लाख, जेहन काम है जे फील्डमे छियै ओहि अनुसार अहाँके पैसा कमाइ होइ छै। लेकिन अइए से अगर जर्मनी फ्रांस इटली स्पेन चलि जेबै, ओहि देशमे अगर जनरलो वर्करमे काम करबै तऽ अहाँ बहुत पैसा कमाइ कऽ सकै छी। कैलाकि जर्मनी फ्रांस इटली स्पेनमे सैलरी बहुत ज़्यादा छै। अहाँ जनरल वर्कर के काम करू चाहे ट्रेड के करू, रोमानिया से बहुते ज़्यादा पैसा है। वही के वजह से रोमानिया में जते भी नेपाली, इंडियन, पाकिस्तानी, बांग्लादेश के लोग है रोमानिया में तऽ अबै छै, कुछ दिन काम करै छै, अपन टीआरसी कार्ड बनबै छै, ओहि के बाद दोसर कंट्री में मूव भऽ जाइ छै। तऽ साथी सब अगर अहूँ सबके सपना है कि जर्मनी फ्रांस लग्जमबर्ग स्विट्जरलैंड डेनमार्क एहि कंट्री में काम करी तऽ रोमानिया पहिले आउ, कैलाकि एहिके वीजा प्रोसेस ओहि देश सबसँ इजी है। तऽ अहिया आउ, अहिया से जब अहाँके कार्ड बनि जेतै, सब चीज बनि जेतै, ताहिके बाद अहाँके जाहि देशमे मन होतै ताहि देशमे अहाँ अहिया से जा सकै छी, ओ भी कम पैसामे। ओके, आ ओहो जे कंसल्टेंसी सब है, एम्बेसी सब है, ओहो सब अहिया पैसा लै छै, नहि लै छै से बात नहि छै, लेकिन कम पैसा लै छै जेकि अहाँके बुझेबे नहि करतै। लेकिन डायरेक्ट नेपाल से अबै तऽ बहुते ज़्यादा पैसा लै छै, जेकि नॉर्मल आदमी, नॉर्मल परिवारके आदमी, मिडिल क्लास फैमिली नहि एफोर्ड करि सकैए, ओहि देश सबमे नहि जा सकैए। एते पैसे कहि दै छै कि मानि लू 20 लाख रुपैआ कहतै, आब नॉर्मल जे परिवार है, मिडिल क्लास है, ओ सब कतऽसँ लौतै ओते पैसा? ओहिके वजहसँ ओ सब नहि आबऽ सकैए। जे सपनो रहै छै देखने कि ओहि देश सबमे हम जायब, ओहि देशमे हम अपन जाके सपना पूरा करब, नहि जा सकैए। एते पैसे ओ कहि दै छै कि सुनिके बेहोश भऽ जाइ छै। तऽ ओहिके वजहसँ जे क्लेवर माइंडके आदमी सब है तऽ ओ सब रोमानिया पहिले मूव होइ छै, रोमानिया से अहिया से ओहि कंट्री सबमे जाइके लागि बहुत आसान तरीका से। ओके, जते भी साथी रोमानिया के लागि प्रोसेस कऽ देने छी ऑलरेडी, बहुत अच्छा बात है, अहाँके लागि खुशीके बात है। लेकिन जे साथी सब नहि कयने छी, सोचि रहल छी, तऽ सोचू, पहिले बुझू, सब चीज जानू, ताहिके बाद अप्लाई करू और रोमानिया आउ। रोमानिया से अगर अहाँके दोसर देश जाइके इच्छा है तब भी जा सकै छी। Thank you for watching.